बुढ़बा मसा के जे भेजलियै मिल पर एक भिनसरे जे आटा लकैथिन, आटा लकैथिन जे खाय लए बनेबै, आ से कि ने गेलियै कतऽ ई सरदुआ अथी भेल छै, अटकल छै। सब अयतै खाय लए एकै बेर आ फेर हल्ला करतै हमरा से। आँय, एको रत्ती धन फिकिर छै जे घर पर खाना नहि बनलै हन? जाइए संगी। हाँ, लो। 2 घंटा और किया ने रहि गेली? आँ, एको रत्ती दिमाग नहि काज करै छै, दिमाग नहि काज करै छै जे घरमे खाना नहि बनलै, जेबै सबेर सकाल लऽ कऽ, से 12 घंटा लगै छै रास्तामे। बड़ भीड़ छलैया। आ पहिने हमरा केना पीस दैते रहए, आनि देलियै पिसा कऽ। हाँ, मुँह कोन रहतौ तब ने, मुँह कोन रहतौ तब ने, मुँह देख कऽ पीस देतौ पहिले। किया पीस करै छी? तोरा नहि कह बुद्धि नहि छल जे कहि तोरा जे हमरा घरमे खाना नहि बना, जल्दी पीस कऽ दे। हाँ, तोरो मुँह आर लगै तब ने, मुँह आर लगै तब ने ई सुधरतै। मारि खेला एकरा बहुते दिन भऽ जाइ छै। भूख लागल, खाइ लए। खा ले ने, पेटमे कथी नहि कहले ने, कारण कहले ने। हाँ, हरदम खाय ले, खाय ले, खाय ले। सारा धुआ कहीं के नहीं तन आटा लऽ कऽ एखन नहि रहल, एखन नहि रहल। ओइ लऽ ने दै छियै एक डेना एकरा। बेसी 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 भूख लागल छै, बेसी भूख लागल छै, बेसी भूख। कहाँ गेलो रे? जखन देखत तखन लाउ। खेत भेटत। खाना लाओ, भूख लागल है। हाँ। जा, बुढ़वा किया कोने है? बुढ़वा किया अरे करै? बाप रे बाप। लाओ, खाना लाओ, भूख हे लागल। भगवान, बेटा पुतोह के हाल भऽ गेल। एक भिनसरे भेजलियै जे आटा लाओ मशीन पर, खाय ले बनेबै, खाय ले बनेबै। हम घर वाला एक खाय ले मंगू, अखन नहि ले आटा लाओ। आइ कथी करै छला मशीन पर? सेट लग सेट गेल छला की? भीड़ छलैया, पहिने से बहुते आदमी छलैया। भीड़ चले गेल होबा पीछे के, ता दुआरे पीछे गेल हन। सबसे पहिले जब हतम नहीं पीस बौआ देतै। रे। चुप तोरा हमर खिस्सा करैत है जे खिस्सा आमा माई की। बाप रे, ए, केहन कते हे आगि उठबै छै? केहन हे हर थेथर तू भऽ गेला? आँय? हम फाड़ दे, फाड़ दे मुंह के घोचाइ। मरि जेतै तऽ फेर सुई सराद अपने सबके करे पड़तौ, क्रिया करब केला आइ पीछे लागल दू छै। जने लऽ कऽ शुद्ध भऽ जेबै, भऽ तऽ जेबै। एना बजै छै रे, ओ तऽ पर घर के बेटी छै। लाज शरम कनिको नहि होइए बाबू? और बूढ़ पुरान सब मरि गेलै, एते बेमारी एलै, हैजा एलै, टुनकी एलै, चलि गेलै, आ तू कैला जिंदा छ? कोन मोह माया में जिंदा छ तू, जी रहल छ? आँय, मरि जेता से ने, जहर माउर खा के मरि जाने। तऽ कतौ मरि जाने। दऽ दे। हम किया देबै? हमरा घर में किया मरबा? कतौ बाहर जाके, कतौ जाके मरि जा। आ जहर के रुपैया नहि छै तऽ कोनो ट्रेन तरे में जाके सुति रही, बस बस ट्रक तर में तर में चपा जाके जा। सुति रही। अरे भगवान, केहन बाल बच्चा बा। बाप रे बाप, तऽ बड़ चिकन है। केहन बाल बच्चा भऽ गेल। ऐ उठ, उठ। कथा दाल जा भात घर से तरुआ बाहर। खाय आइ ले जा ने। मोटा छोटा, मोटा छोटा। दालि भात तरुआ। कथी ला मोटा छोटा? जा कतौ काशी चाहे प्रयाग चाहे मथुरा चाहे वृंदावन, ओता पर जाके जे भगवान के नाम जपिया, घर में तोरा कोनो गुजारा नहीं है। जा। बाप के कथी ला घर से निकालबी रे बाबू? ए। काज करिते छियौ। हमरा नहीं चाही तोरा से कथी हम होइया? नहि किछु। गहूम कले पिसावेला तू कखनी से कखनी भूख से एता पेट में दर्द होइया। मुँह आँय? मुँह मुँह सीने रे बोल। मुँह सीने रहिबे से सब हम कुछ नहीं जानै छी। तू जा, हमरा घर से निकल जा, माथा पर के तू बोझ भऽ गेल छ, जा। लाठी दऽ ले, ले, दिया। ले, ले। अब लाठी है हमर बेटा है। ओनिये भीख दुख मांग के खइहा, ओनिये रोइया बोरैया, जा जा। सुनू ना, गांव घर के लोग सब पूछते तऽ की कहबै? कबे गेले तीरथ पर? हाँ। हाँ। कहबै तीरथ पर। हाँ। ठीक है। अहाँ तू कथी कहबै? कर छै कोन तो डिब्बा गए? तू कला मुँह लटकेने छ? तोरा कथी भेलौ? घर वाला छियै ने, ज्वाला आबै छै ज्वाला। टेंशन नहि लिअ, अखन अहाँ हरगर कठगर छियै, काम काज करै वाली छियै, ताहि दुआरे अहाँके घरमे रखने छी। आ ओ बुढ़बे जगता जे कनि अवस्था व्यवस्था कम हेत तऽ बुढ़बे संगे संग धरा देब अहूँके, टेंशन नहि लिअ। तोरा देह में कुब्बा हो, अभी खटे वाली छी। हाँ। तें तो रखने छियो। जहिया तोरो देह गिरतो ना, तहिया तोरो झट्टा पकड़ के घर से बाहर निकाल देबो। हाँ। जो काम काज कर, कर कर काम काज। जाओ, भैंस के सानी लगा दियो गो। टिपना लोड झाड़े लगबा माया छोटे मुंह धेने हाँ। है बुढ़वा के। घर वाला छियै ने। मुंह धेने छै। तें बाप रे बाप, कहे नहीं है से पर। सुनू ने। की? बाप रे बाप, रोज ई कीर्तन भजन करैत करैत हम थाकि जाइ छी। बढ़िआँ कैली जे घरसँ निकालि देली बुढ़वा के। से बात तऽ ठीके कहै छी। चलू, हम नीक नीकुत बना के खाइ छी, चल। कतऽ जेबै हम? एकटा रुपैआ पैसा नहि छै। हे भगवान, और कतऽ भागै बेटा ककरो नहि छै। कक्का, गोर लगै छी की भेल खूब खुश रह करिया हम तऽ खुशे छी लेकिन अहाँके की भेल करै छी कैला अरे झोला छपके लेके कतऽ जाइ छी एते रौदा में की कहबा बाबू हाँ बात की भेल बेटा पुतोह घर से निकालि देलक मारो मोह केलक मारलकै हन अहाँके आ कहलक जे हम बाप केलक की करब बूढ़ भऽ गेल देखियौ तऽ केहन दिन दिया बैग दिया हमरा नहि नहि कनिया आ हमर बेटा पुतोह केहन छै से नहि बुझल छह लेकिन कक्का अहाँ कतऽ जेबै ई अवस्था में कतौ चलि बा अगर रोड में कुछ भऽ जेतै तऽ के देखतै अहाँके की करबै कहियो तऽ मरऽ के छै ने मरि हे जेबै। भगवान एहन बेटे पे तो दिल्ली कैला ई सब बढ़िया मार देती रह तखने जखने कोख में जन्म लेल छलै हन बेटा सुना कक्का लेकिन अहाँ कतऽ जायब की करबै कतौ चलि जेबै अहाँ कहू तऽ हम जाके अहाँके पुतोहु से बात नहि करब नहि हँ बड़ बेज्जत करतऽ हमरा कारण कथी लए कथी लए हो जा बेटा हँ खूब आनन्द आ जा जा लेकिन कक्का नहि ज्यादा हमरा हम नहि रुकबऽ भगवान केहन दिन दुनिया चल आयल देखियौ तऽ भर जीवन जखन बाल बेटा बच्चाके पोसके पालके बड़ा करै छै तखन बड्ड नीक आ बुढ़ारीमे कहै छै तू की करलिहन बुढ़िया तू की करलहन बुढ़बा हे भगवान हमरा तऽ मन करै छै जाके एते गारि बात दिए ने लेकिन की कहू कक्का हमरा मना कऽ देलकै हन हे भगवान कक्का जतऽ गेलै हन बस नीके से राखब नीके से राखब इससे ज्यादा हम कुछो नहीं कहब हे भगवान की सब्जी लेब अब जाइ छी घरेमे माथा खराब भऽ गेल हमर ई सब देख के आब कतऽ जायब बाबू ऐसा यौ घंटी नीक भाई। मेरा बेटे के यौ घंटी भाई एम्हर आउ एम्हर आउ एम्हर आउ किया कानि रहलियै हन की भेल अरे ई मोटरसाइकिल लऽ के कहाँ जा रहलियै हन कतहु चलि कतहु चलि जाउ गामसँ कतहु दूर चलि जायब जतऽ भगवान लिखने हेथिन हयो केहन बात करै छी गाँव से कतऽ जेबै किया जेबै आ के के केलक हन एहन दशा अहाँके बेटा पुतोह बड्ड मारि मारलक बेटा पुतोह मारै है हँ। अरे घरसँ बाप ठोट रे। पर हाथ दऽ कऽ मटरी दऽ कऽ निकलि लेलक कहलक जतऽ जाके चल जा हमरा एहन बाप नहि चाही सब दिन मारैत रहैया गरियाबैत रहैया तऽ घंटी भाई अहाँ समाजके किया नहि खोजलहुँ हमरा सबके किया नहि कहलहुँ जे एते मारे पीटे छल ककरा कहबै ककरा कहबै बाबू हमरा कारण अरे अहाँके लिए समान ये समाज ये से तऽ बुझै छियै लेकिन हमरा कारण कोइ किया जे छै से हमरा बेटा पुतोहके कारण गारि सुनतै जा दियौ। अरे समाज से बढ़ के छै ओ आ समाज के गाली देतै अहाँ कतहु नहि जेबै घंटी बाबू जे कहि देलहुँ यऽ चलू हम समझेबै अहाँके बेटाके पुतोह हम समझेबै नहीं, आ नहीं। नहीं समझते ना तो ओकरा घर से निकलवा देबै गाँव से निकलवा देबै नहीं बाबू, नहीं। हाथ पैर मारि देबै यौ नहि यौ बाबू किया अहूँके गारि पड़त हमरा गारि पड़तै अहूँके गारि पड़त चलू ने देखै छियै केना गारि पड़तै चलू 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 अहाँ चिन्ता नहि करू चलू चलू दिन से बुढ़वा चलि गेलै आब हमरा पर उनटल छै बगुआयल छै सब हमरा पर कब कब करी की करिए भगवान एक तऽ ई बुढ़वा के टेंशन ए कथी के कुआत होइ छौ तोरा आँ कहाँ? से चल गेलो तके कुआत होइ छौ तऽ जो न जो न जो न जो न संगे संगे जो न जो न संगे संगे रहिए हाँ बाप रे बाप रे बाप रे बाप एगो दुश्मन से पीछा नहीं छूटल दोसर दुश्मन करेज पर एकदम से चढ़ैया कानैया कलपैया अथी करैया ए सुनै छियै यौ की भेलियै सुतो दिया ना सुता देत जब तक ई हरा शंख सब घर में रहत तब तक सुता देत की भेल देखियौ देखियौ कानैया भनभनाइया कानैया भनभनाइया ई हरा शंख घर में भाभंस नहीं हुआ देत की भेल भाभंस नहीं हुआ देत कथी ला कानै छी नहि किछु खेनाइ पीना के दिक्कत दै छौ नहि। पेढ़ा ओढ़ा के दिक्कत दै छौ बुढ़वा ले जुआइ छुटैत हेतै बुढ़वा ले तऽ जान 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 बुढ़वा बुढ़वा लग जान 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 एतऽ सुन की करबी तू जेबी बुढ़वा साथे जतऽ गेलै बुढ़वा भीख मांगऽ तऽ जेबही नहि तऽ फेर तू किया टिपरा लड़ झाड़ै छी आ नहीं ज्यादा शौक है तो निकल, निकल तू घर से बाहर, चल निकल घर से बाहर, निकल ए मुंगला निकल घर से बाहर। बाबू गो की भेल, की भेल? इधर आओ, ठहर जाओ, हम बात कर छी, ठहर जाओ। कथी बात करबै अहाँ? कथी बात करबै? काका अहाँ चल एलियै? हमरा तो पूछ पड़ले कि अहाँ कहै छी कि हम जाइ छी भीख मांग के रोड पर रहता होते चल गेली। इन्ने आओ काका। हमरा ई पकड़ कहलक। अरे ई तो जाय छल के उधर भागल, हमर नजर पड़ले तऽ हिनका से पूछलिए कौन है, कौन जाय छल, तब हम पकड़ के लेलिए हम। अरे एका एका दुनू ई सब प्राणी तऽ हरा संख्या, हरा संख्या, ई मौगी मौगी के नाम पर झोर छै। हाय, तू मौगी केकरा कहै छियै? तो मैं हटा ले छी। हम तो भाई चल कहै छी, हे भगवान, जेहन दुखी काका के दर्शन ते हम के बाप के मिले। हे, देखी। लबर लबर के हे, लबर लबर नहीं कर। मुंह संभाल के बाजू जे कहि देलियै, कनिया छी, भावो छी तऽ भावो बनि के रहू। हाँ। हाँ। अहाँके भाई भाई पूछे जे बाप के निकालो तो इतना लाइट मार के तो तोरे ओठा नहीं तो हमर माय बाप तोरे ओठा नहीं तो तोरे ओठा तोरा। एकदम सही कहै है, जेहन करबै ओहन पेबै, जेहन करबै ओहन पेबै। हाँ, पियबै। तू सब नीक कर्म करा जे नीक नीक पाइ ह, हमरा नहीं चाही नीक। बियाह के बाद सासु ससुर बेइज्जती कराबै छ ना बेटा पुतोह के, बेइज्जती बुढ़ौरी बेइज्जती कराबै ना, कराबै छै ना बेइज्जती बुढ़िया बुढ़ौरी, जते बेइज्जती कराबै के छौ बेटा पुतोह के कराही तू बेइज्जती। कच्ची के धोल ले तो कराही। बतावा। तोरे से के कच्ची के तोरे लकवा धोल तो तोरे टीवी धोल तो तोरे हे जाय तो तोरे जे तोरे खसा उड़ी से कॉलेज में हमरा नाम आप के मार ला भैया समझ ले ना। ओए ई बुढ़वा ने कर सुन बेचार नो ना शांत रहो। जी ए मंगला, कनिया के एक समझ। तो पुलिस केस हम करब ए जा ना काल ए, शांत, ए, कनिया, शांत रहो। घुसा दे। शांत रहो कनिया, शांत रहो। 300 कारी त तोरा से ए, 600 शांत जल्दी से बोलो। सब करम के भाव अहाँ चिंता नहीं करू, ई घर घरारी अहाँ दुनू के नाम में जाए ये ना। सब चीज तऽ एक काम करू, कागज तैयार करू आ ई घर घरारी के बेच के आ चलू। हां से ठीक रहते घर के ओतऽ रहब। लोभ हे, लोभ हे दूर, तोरा तऽ स्वार्थीय छुपल है, हाँ। स्वार्थी आदमी केकरो जमीन लके तब अपना घरे रे, हम अपना बिना नाम जमीन कर के देबै। बिना रुपैया के हम तब अपना नाम नहीं करबै, हम अपना नाम नहीं करबै। सुनू ना की पीत खात पर कहीं बुढ़वा चलि गेला बुढ़िया तऽ सब जमीन लिखा लेत। उ सब एगो काम करू ना की कहुना कऽ पोटि पाटि कऽ अपना घर कऽ लिअ, तकर बाद जेना रखैके हेतै से तऽ रखबे करबै। से बात तऽ ठीके कहै छी। हाँ सरपंच जी हम बात कान खोल के सुनू, ई घर के बेच के अनाथ आश्रम बना दियो, बात खत्म। ई दुनू जब भीख मांगते रोड पर तब एकरा दुनू के एहसास होते कि हम एकदम सही बात। तू तो चुप रह, बात नहीं कर से कह दै छी हमरा। इज्जत दे हमरा नहीं इज्जत। हमर सासुर छी। बाप रे ससुर छी, हमरा खाओ की सासुर कहिया से सासुर। सरपंच जी चलू। नो भी नेता नो भी इंसान। बाबू नहीं, आखिर बाबू बाबू आज जब जमीन के बात आता है बाबू। बाबू माय गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, माफ कऽ दे मैं। काकी एकरा आर के बहकावा पर नहीं आ से कह दै छी, जमीन के लालच में न कर रहले हन। अपन संतान कखनो अपने होइ छै कि मारबो करै छै तऽ तखन मारै छल, तखन जखन हमरा गारि पड़ै छल तखन संतान नहि। एगो बात कहथिन बाबू, केनिगो में हम सब बच्चा हिनकर बेटा रहैत हतन तऽ एक चमेटा मारि कऽ नीक बुद्धि सिखबैत हथिन न आँय? नीक तकर बुद्धि। मतलब कि हम यार भागि जेबै? मरि जाए जिंदगी से। जेहन कर्म अहाँ करै छलियै तऽ ओहि काम से तऽ भागबे बाल नहि बच्चा जे करतै, माय बाप कतऽ के जान जेतै? पर हेक दै छै तऽ जान काटि के थोड़ी फेंक दै छै, ओकरा धो लै छै, तैं दुआरे गलती भऽ गेलै, माफ कऽ दे। माफ कऽ देथिन। स्वेर स्वेर गलती मानै छै, आब की करबै, हमरो कल जोड़ै छै गलती कए देमे। आब धिया पुता जे जांग पर झाड़ा फिर दै छै तऽ माय बाप की कहै छै, काटि कऽ मुँह फेंक दै छै। काल्हि मौका फेर ओहिना नहि करतौ। मारबै। नहि, ओहिना ओहिना करतै ने तऽ सोचबै सब जमीन खड़के। अरे सोचबै कथी, कहले तो पुलिस केस कह देबै दुनू के नाम आ पे। जा, हमरा से लबर लबर कर ला। अरे हम ठीक पूछलियै है, अपने बाबूजी के शांत नाम रहो, शांत रहो, शांत हमरा रहो, बिहार शांत हमरा रहो, घर शांत के रहो, बेटा छै, हमरा घर शांत के रहो। बेटा मंगला की करबै, एबरी पाली माफ कए दह बुझल, सुनू कनि मंगला, आदमी माफ कए दह। देख माय बाप के दिल। किछु अरे छलै अखनो कहुना केलक तऽ प्यार पर तऽ झुकलै ने। अरे अखनो तोरा दुनू के प्रति कितने माया हो, माय के आ बाप के कितने माया हो, क्षण में माफ कर देलको। आ यहाँ माय बाप के तू सताबै छलही, मारै छलही, पीटे छलही। अरे जे माय बाप जन्म दै छै, पाले से पोसै छै आ जवान करै छै, एहि लागी कि बुढ़ापा हमरा लाठी के सहारा होत हमर बेटा पुतोह, आ एहन एहन बेटा पुतोह होय तोरा जैसा कि लाठी के सहारा की बनतै, लाठिए छीन के हटा दे फेंक दे कर। अरे एहन काम नहीं कर। एहिमे हमर कोनो गलती नहीं काका, सबटा ई मौगी के गलती है। अरे। ई हमरा ई हमरा सब ई हमरा सब सबटा बात हमरा सिखाबऽ, ये सबटा बात उल्टा सीधा हमरा पढ़ा के सिखा के चला के दर दर करबऽ। कन्या के ई तऽ पराया घर के औरत छै, तू तऽ एकर खून छै, एकर जन्मल छै। तोरा कनको माथा में बुद्धि नहीं छौ कि भूसा कसल छलो? कमे के तऽ तू नहि खिएबी हमरा। तू नहि खुएबी रे। सेवा करबी। ई खुएतै। उ करतै, ओकरा नहि ने जन्म रहियो, तोहरा जन्म माय। ने रहियो। एक मिनट। ए जगह की ए शांत रहो कनिया। अहों के माय बाप ये, अहों के भाई भौजाई ये। जब अहाँ अपना ससुर के साथ में ना करै छियै, अहाँ अहाँके माय बाप के साथ में ना करत तो बताओ केहन मोन लगत? नहीं काका। उ तो छोड़ू, अहों कोई में धिया पुता हैत। अब जो कहै ने कहावत में कि जैसा करोगे वैसा पाओगे और जैसा बोओगे वैसा काटोगे। काका, अब हमरा समझ में आबि गेलै। हम अपना ससुर और सास से दुनू से माफी मांगे छी। आइ के बाद कोनो शिकायत अरे के मौका माय नहि बाप तो देब। शादी के बाद पराया हो जाए छै, सास ससुर अपन हो जाए छै, बुझलियै? हाँ काका। अरे इनका माय बाप मानबे तऽ इहो अहाँके बेटी मानत, मगर गलती नहीं। भऽ गेलै काका, आब जे भेलै से भेल। जा जा, तू सब चल। मैं चल बाबू, चल चल। चलू बाबू। चल। चलथिन बाबू। चल खाना। और अहाँ सब की देखै छियै? सही बात छै। अरे अखनो गांव समाज में ई दिन देखे के मिले है। लोग सब की करे छै, माय बाप के बस शादी होते ही माय बाप के बिसरि जाइ छै, बोझ लागे लागे छै। कहे माय बाप बोझ यऽ, कहिया मरत, कहिया घर से भागत। आब की करै छै, वृद्ध आश्रममे माय बापके भेज दै छै, घरसँ निकालि दै छै। मगर एना नहि करबाक चाही। अरे जे माय बाप सब जन्म दै छै, पालै छै, पोसै छै, ई काबिल बनाबै छै, एक दिन हमर बेटा हमर बूढ़ाके सहारा बनत, से नहि, ओहि माय बापके धक्का मारिके निकालै छै। ताहि दुआरे अहाँ सबके हम कहै छी हाथ जोड़ि कऽ कि जेहन गलती ई सब करै छल, ओहन गलती अहाँ सब नहि करब। माय बापके सेवा सत्कार करियौ। माय बापके सेवा सत्कार करबै तऽ मेवा मिलत।